अरे शादी केला 4 दिन भेलै, बहू के फिराबै छी झाड़ा। ए जी, जोर से लगा है क्या? बहुत जोर से। बर्दाश्त करिए, बर्दाश्त करिए, ऐसे चाप के चलिए, ऐसे चाप के। अरे शादी केला 4 दिन भेलै, बहू के फिराबै छी झाड़ा। अहाँ में साली तोड़लक पेंट के हमर नारा। अहाँ ही में साली तोड़लक पेंट के हमर नारा। हमरा बहू के लागल छै झाड़ा, हमरा बहू के लागल छै झाड़ा। जोर से लगा है डार्लिंग। बहुत जोर से, जल्दी चलिए ना। पहले पकड़िए, पहले पकड़िए, कहीं पेंट ससर रहा है, उसको सरिया लेते हैं, सरिया लेते हैं। क्या कहते हैं तुम्हारा बहन सब हमको इतना न झिका तिरी किया कि पेंट के हमको नारा तोड़ दिया। दाई, आ अहाँ साथे कहू साथे ने डोरा लागै डोरो छै, तोड़ पेट के दिया। सरियाबे लगै छियै। कहे कि आप डोरा डोर पेड़ है हैं। गे कनी दे देते तो हम चैप देते वही डोरा डोर में। कैसन बात अहाँ बोलै छियै? औरत कहीं डरा डोर पहिरलकै कि ओ। मर्द पहिनै छै? बुझिए बुझिए, चलिए चलिए, आपको हम झाड़ा फिरवाते हैं इधर इधर आइए। फिरवाते हैं। क्या कहते बात हैं? अहाँ ऐसन ऐसन बोलै छियै, कपड़ा लत्ता एते अच्छा पहिरने छियै, घर द्वार एते नीक है। से तऽ बुझै छियै एकदम बड़का घराना के, एगो शौचालय नहि बना होइए अहाँके? बुझिए कैसा बात बोल दिया हैं, कैसा बात बोल दिया। अरे हमरा गांव में क्यान क्यान बड़का बड़का घराना के कोई नहीं शौचालय बनाया है। आपको पता है, सब जाता है गाछिए बिरछी में झाड़ा फिरने के लिए, बांधे पर झाड़ा फिरने के लिए जाता है। ककरो पास नहीं शौचालय है अपना घर में। केकरो पास नहि छै? नहीं तो। अरे हमरा नैहरा में तो सबके घरे घरे शौचालय छै। अरे ये आपको नैहरा में होगा, लेकिन हमरा गांव में ककरो घर में नहीं है शौचालय। कहता है शौचालय काहे बनाएंगे, इतना रोड खाली रहता है, साफ सुथरा, इतना गाछी बिरछी खाली रहता है, उसमें शौच कर लेता है सब हैं। आइए। देखो देखो देखो, ये बगल वाला कोठा वाला घर देखते हैं? हाँ, ओहिमे तऽ शौचालय हेतै। ये उहो में कहाँ है, नहीं है। गे दैया। अरे गे दैया। वो घर के आदमी सब सब जनेरे में जाता है, जनेर वाला खेती में झाड़ा फिर देता है। आ जनेर वाला जाता है ना तो गरियाता रहता है, तो क्या करता है से पता है? हैं? हाँ। टीवी के आवाज बढ़ा देता है ताकि गाड़ देगा ना जनेर वाला तो सुनबे नहीं करता रहता है। कैसन है गांव के लोग सब बेलज हिया, लाज शरम तनको नहि होइ छै जे बाहर में जनेर में जाइ छै शौचालय करे ला। देखिए, आपको इसीलिए ले जा रहे हैं गाछी तरफ। अगर बांध पर फिरना होगा तो बांध पर फिरिएगा, आ नहीं तो गाछी में आपको जंगल में फिरवा देंगे, जंगल में फिरिएगा। नहीं नहीं नहीं, हमरा जंगल में बड़ा डर लगैया। ओ, जंगल में डर लगता है? हाँ। तो आइए, साफ सुथरा में आइए, आप फिरिए साफ नहीं सुथरा नहीं। में। नहीं, हमने जेबे उधर, उम्हर नहीं जेबे। क्या हुआ डार्लिंग? ए हे हे हे, हमरा उधर डर का है? लगैया, गाछी वृक्षी भी हमने जेबे। अच्छा, तो गाछी में नहीं जाइएगा तो ए, बीच बांध पे फिरिए, ये साफ सुथरा है ना, चिकन चुनू, फिरिए आप, फिरिए। अरे कोई ना कुछ बोलेगा, बाबू क्रिया कहते हैं, जो सार का बेटा बजेगा ओकरा तो हम कपारे फोड़ देंगे हम। लोग सब देखते थे कि कते रास्ता है, आदमी सब चलत होते ना रास्ता पर। अरे ये आदमी सब चलता है तो ये अपना रास्ता धोकर चलेगा, हाँ, आपको काहे डिस्टर्ब करेगा? आपको नहीं पता है, इस ट्रिप से हम समझा देते हैं, समझ जाइए। अगर बाई चांस हम नहीं रहेंगे तो अकेलो आ सकते हैं आप, हैं। नहीं। देखिए। नहीं, ई सब बेसी दिन नहीं चलत, अहाँ के शौचालय तो बनाबे के होते घर देखिए। में। देखिए देखिए, हमरा गांव घर के मौगी सब क्या करता है से पता है, हैं? हाँ। बांध पर फिरता है, बीचे रोड पर, बीचे रोड पर फिरता है, यह ताक नौ हाथ के घोग तान लेता है और बैठ जाता है, और कोई गाड़ी वाला साइकिल वाला कोई आता है मर्द पुरुष तो उठबे नहीं करता है, और कुछ कहता है तो की कहता है, आपको दिखाई नहीं दे रहा है, रास्ता धो के चले जाइए, कात धो के, हैं। आइए, एहि गांव के लेडीज सब कैसन पपीत है, ये रोड पर केना शौचालय करते अहाँ कहियो तऽ? अरे पतित बनना पड़ता है, हैं? अरे क्या हमरा करिएगा? से नहीं है तऽ हमरा शरम लगैया, हम अरे कोनो मर्द नहीं छी अरे जे पर पकड़। बैठ के शौचालय करबै। अरे मर्द नहीं है तो मौगी है ना, सोझे घोघ तानिए, पहले घोघ तानिए, अब बैठ जाइए। कोई कहबो करेगा है देखाई नहीं दैया रास्ता पेरा किया बैठल छियै, तो अहाँ की जवाब देबै से पता यऽ? हाँ। हिनका नहीं देखाई दै छनि, कात दऽ कऽ चलि जाउथ ना, से कहि देबै। ठीक है। बुझलियै? अहाँ बैसू। तब बैसू। अहाँ एतऽ पर से जाउ ना, अहाँ के सामने में केना बैठ, हमरा शरम लगैया। ओ लाज लगता है, लाज लगता है, तो ठीक है, आप बैसिए, हम कात में बैस के अपन खैनी चुना के खाते हैं, हो जाएगा तो हमको आवाज दे दीजिएगा। क्या चलते हैं? गे दाइ, कैसन घर में हमर बियाह भए गेल। भने हम पूर्व कात बियाह करने तऽ ई पश्चिम कात किया बियाह कऽ लेली? लेकिन तऽ ई शौचालय करे रोड पर केना करबै? कोई देखतै तऽ की कहतै? गे दाइ, गे दाइ, बढ़ि जाइ छै हँसी कोन। हमरा तऽ एते शरम लगै, कहियो हम खुला जगहमे नहि शौचालय कयने छलियै नैहरामे। एहि ससुरामे आके हमरा की की करे पड़ैया रोड पर कोइ चलि अयतै तऽ की कहतै जे मौगी केना शौचालय करि रहल छै। आई दीदी, ये बाजार में महंगाई कते बढ़ि गेलै ये, कोनो भी सामान के दाम पूछै छै सीधा आगि भऽ गेल छै। एना में लोग केना के जीतै? अहाँ तऽ सेहो झोरा भरि कऽ सामान लेलियै, हम तऽ कुछो नहि लेली। दामे सुनि कऽ हमरा अकबक लागि जाइ छल हँ, दामे सुनि कऽ। ये कते दिया कहू? दिन। आँय। की करबै, महंगाई बढ़ि गेलै तऽ की पेट नहि मानै है, पेट में तऽ केनाहु खयबे ने करबै ये। ई तऽ बात सही छै। आँय ये, ओते महंगाई के जमाना में जकरा दूगो चारि गो धिया पुता रहतै ओ केना भरण पोषण करतै ये? केना के भरण पोषण करतै? आँय, आ मर्दवा सब कमाइ है 400 500 के दिहाड़ी, ओहिमे केना होतै, केना दिन दुनिया कटतै? हमरा तऽ किछो नहि पूरा है। अरे सीधा जे तेल महंगाई पहिले दै छलै 120 में से 140 के भऽ गेलै। हाँ, आ सारा साग सब्जी कते 80 महंगा रुपैये, भऽ 100 गेल। रुपैये माँ गे, हाँ। टमाटर सब लहसुन 300 के है ये। दैया गे दैया गे दैया गे गे छिया गे छिया गे के है गे के जाने गे गेलै, गे के है? गे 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 या टक ये खात के घोकतन ने है बुझ, आ रोड पर में बैठल है। गे दाइ, गे गे दाइ, दैया हमर घर ला करके कोइ अतै तऽ एने मुँहे घुमि जाला। गे मैं आ गे छिया छिया छिया, देखी मुंह मने घुमा के पिछुआ ने घुमा दो के देखियौ छिया गे एकरा के तऽ लाज लाज है शरम गे मौगी के आँय। आइए ये दी आदमी आँय। ये चुंदरी और ने माला तला पेरने ना ना नवेली दुल्हन जका लगे है ये। हाँ बुझ, नहीं नवेली दुल्हन भका मुंह झाप लेलकै आ पीछे उघारि लेलकै। निर्लज्ज। अपना के लाज होय के चाही कि नहीं? आँय, ई रोड पर आके नहीं नहीं, मुंह झाप लेके मुंह में लाज लगे है और कतो लाज नहीं है। है केहन छी, लाज लिहाज नहीं होय। गे दाइ, गे दाइ, आँय? केहन रोड पर बात ने सब बैठल बोलै छियै? छै, हमरा तऽ बड़ा लाज लगैया, मगर हमर घर ला तऽ कहलकै कुछो नहि बोलेला। हम कुछो नहि बोलै छी, चुपे शौचालय करै छी आ चलि जेबै। है, उठू ना, उठू ना, लाज नहीं होय, उठू ना, उठू ना। के छै? के तोरा ठुनकाबै है तऽ अकेले सुनै छियै तऽ घट्टर के? मौगी। आँय? आँय ये, तऽ कनिया मनिया छै, घोघ तानि कऽ रोड पर केना बैठल छै? आबै जाबै देखै तऽ की कहैत होत ये? लाज लिहाज नहि होइया? ई घोघ तऽ नहि छियै हाथ के, हाँ? कहै नहि है घोघ डोले है, लोल बोले है, सएह वाला बुझ। देखै छह? आ घट्टर नहि सुन रहल है, नहि देखै छथिन। यानी कि जते लोक गेल होतै सब देखने होतै गे, गे दैया गे तऽ देखबे दैया। ने करतै। एहन एहन मौगी के, एहन एहन मौगी कहै है मर्दावा सबके फसाबे। अगर मर्दावा रहिते रह तऽ ठीके मौगी फंसा देते रह। मौगी मेहर छै तब ने नहि कुछो कनिको बोललक। लाज हेतै, उठू ना, बाजू ना किछु। हाँ, लाज नहि होइया कनिको? छी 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 छी। सब रोड के गंदा करे जाय, देखो तऽ घर के अगवत पछोत में केना है बैठ जाय जाय के, केना शौचालय करे अबै जाय जाय, लाज लिहाज नहि होइया? आय आय ओतऽ के बासी के की होतै? ई गंदगी के महक जेतै केना जेतै? एहिसँ बीमारी होतै कि नहि होतै? कनिको लाज लिहाज नहि भेल ग जे तब के बैठ रहलियै या? कहलियै हन कि बेशर्मी कहीं। एहिमे हमर कोनो गलती नहि है। अच्छा, ना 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 ना, हमरा सबके गलती है जे हम सब देख लेलियै। के जे आदमी? हाँ। हमरा सबके गलती, हम सब देख लेलियै रोड पर बैठल। नहीं नहीं, हमर घर वाला कहलखिन हन अतै पर बैठ जाला और कोई एतै ना तऽ कुछो बोलेला नहीं, चुपे चापे बैठ के शौचालय कऽ के चलि आबेला। घर वाला घरे वाला कहलकै। घरे वाला अहाँके सिखा कऽ गेल बुझ। कहाँ घर वाला? बौ बैठल छथिन, खैनी खाइ छथिन। अच्छा रुकू कनि, पूछै छी अहाँके घर वाला के, पूछै छियै। चलू कहाँ है मनीषा? आइ 1200 के एगो बोतल दारू के मंगेबै, खस्सी के मांस बनले छै, आराम से ठाट से पी के एकदम बम बम का। 1200 के बोतल मंगा, खस्सी के मांस खाओ, मछली खाओ, आँय, आ घर के इज्जत के सड़क पर में नीलाम करू। नहीं के केहन बात बाजै छी अहाँ सब? आँय? सारा वाला के चुल्लू भर पानी में जाके डूब मारू। माथा पर में दुल्हा के पाग या, बहू के गला में माला या, जय माला के मत पर चुंदरी या, आँय, एक टका घोग तन नहीं या। गे आ दाइ, गे बैठल दाइ, है कते पीछे उघार बेइज्जती के होय है, रोडे कते पर से। बेइज्जती होय है। हाँ? आज आइ, तो शौचालय बैसेगा नहीं, बैसेगा नहीं। आइ, दैया गे किसी का बाप का लगा है रोड? है? आइ, बाप के नहीं लगल है, लेकिन ई गांव के बाहर निकल के अहाँ जे सब दुआरे पर गांव के मुँहे पर में करे छी एना के नीक लगे है? आइ तक 10 गो लोग जाय है आबै है, आँय? सबके अरे नाक में सब महक करता जेतै, है, सबके हाथ सब में करता है, सब झाड़ा फिरता है रोड पर। देखी आइ, गे, ओकरा के कहाँ के नहीं कोई कोई बोले कुछ ये कहता है। बात आइ, हमर पाँव फिर दिया तो जुल्म हो गया। आइ, अरे चुल्लू भर पानी में जाके कहीं डूब मारू। नहीं नवेली कलहन के, नहीं नवेली कनिया के आनि के रोड पर न बैठा देलियै। लाज होय के चाही, शरम होय के चाही। 1200 के दारू पियला है, मीट मछली खायला है, अहाँके हम लेकिन कहै घर छली- के इज्जत बचा के रखब त लाखन को लाज शरम अहाँके हम कहै छली ने जे हम भी सड़का पर नहीं बैठे शौचालय करला, कते बड़ा बेइज्जती हमर होइया। यौ ओनाहिते मर्द नहि कहब। जब कनिया कऽ के लौलिया शादी बियाह तऽ घर के इज्जत के बचा के घर में राखू, तब जाके मर्द कहब। नहीं तऽ खाय पियब मीटे मछली है, चिकने बिरयानी खायब आ घर के इज्जत रोड पर में जायत। हम्म, हम सही सब कहै मौगी छै मेहर छी, दीदी। 10 गो मर्दवा सब एतऽ के जेतै देखत अहाँके कनिया के कते थुथु वाला बात है, कते मेहर छलिए तब ना नहीं कुछो कहलिए आ मर्द पुरुष रहते रहे देख के केते मर्दवा लज्जा सब वाला तऽ बात देख रहते रहे। मर्दवा सब तऽ देख के मजा लेतै हंसतै तखन में इज्जत नहीं जायत नहीं जायत तखन में इज्जत नहीं आँय? तखन में दारू के बोतल काम देत देत आँय खस्सी के मांस मछली देख हमरा हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेलै गलती जे भऽ अपना गेलै। कनिया के बीच रोड पर आबि के मैदान करे ला बैसा देलियै ई ई नहि करबाक चाही सही बात कहलियै देखियौ तो अगल बगल जते में घर इज्जत सब के छै झाँपि के रखबै ओते नीक रहतै आँय, आ इज्जत के सरियाम एकदम उघार कऽ देबै तहन तऽ बेजती तऽ हमरे हैत सही बात कहलियै अहाँ सब तऽ ई बात के कहत के समझत अपना ने ज्ञान होय के चाही आब समझ तऽ गेलियै इज्जत बचत केना समझ गेलियै अरे इज्जत तभिए बचि सकैया जब तक घरमे शौचालय नहि बनेबै तब तक नहि हाँ। बचि सकैया जब घर में शौचालय बना लेबै तब जाके इज्जत बचत सही। तब अहाँ के घर के कनिया मनिया बेटी पुतोह जाके रोड पर में नहीं जायत नहीं 10 गो देखत तऽ इज्जत बचल रहत घर में सही हाँ? बात कहलियै हम काल्हे के काल्हे अपना कनिया के नैहर भेज दै छियै आ दुल्हन के तभिए आनबै जब तक घर में शौचालय नहि बनेबै ई भेल मर्द आब वाला जाइ बात छियै कर्जो महाजन उठा के एगो घर में शौचालय बना लेबै ताकि घर के इज्जत घरे में रहतै हाँ ई भेल बात एगो सही बात कहलियै हाँ, आब जाके हमरा आँखि खुलि गेल खुलि गेल आँखि अब एहन गलती नहि करबै भौजी। करबो नहि करब भलो भऽ कऽ नहि ई बात सब कतौ गाँव समाज में नहि जाके अरे कहबै। कोन जरूरी है हमरा नहि सबके कहबै। नहि तऽ लोक सब दुर्छी दुर्छी करत कहतै कि नया नया बियाह कऽ के एलै आ कनिया मनिया के जाके सड़क पर झाड़ा अच्छा ठीक छै ठीक छै जाउ चलू जाउ दियादनी कनिया के लऽ लेट जाउ। होइए अपनो सबके चलू जाउ। और अहाँ सबके मुँह देखै छियै अहूँ सबके कहै छी घर में एगो शौचालय रहनाइ बहुत जरूरी छै अगर घर में शौचालय रहत तऽ घरे में शौच करब तऽ एहिसँ इज्जतो बाहर नहि जायत आँय नाका नहि करत घर के बेटी पुतोह बाहर में नहि जायत खुले में अगर घर के बेटी पुतोह जेना रोड सड़क पर जायत तऽ कते ने हंसी वाला बात होतै 10 गो लोग देखते 10 तरह के बात करते तऽ इज्जत अपन अपन अपने अहीं सबके हाथ में यऽ ताहि दुआरे अपन इज्जत के बचा के रखू अपना घर में शौचालय बना लिअ किया दिया आदमी हाँ। चलू चल।